नमस्कार। इतिहासक पन्ना में ने अक्सर ओही लोकनिक कथा नुका जाइत अछि जिनकर त्याग सबसँ पैघ रहै छनि। तऽ आइ हमसब मिथिलाक अंतिम महारानी कामसुंदरी देवीक ओहि अनकही गाथा के उजागर करब। एकटा एहन रानी जे अपन जीवन के त्याग, तपस्या आ ज्ञानक एकटा अद्भुत मिसाल बना देलनि। ई शब्द ई केवल एकटा श्रद्धांजलि नहि अछि, बल्कि एकटा गहरी सच्चाई के बता रहल अछि। ई शब्द ओहि महारानीक लेल अछि जे अपन सब किछु मिथिला आ देशक नाम पर कऽ देलनि। ई हमरा सबके हुनकर विरासतक विशालताक एहसास कराबैत अछि जे कोनो महल वा खजाना से कथो पैघ छल। तऽ 12 जनवरी 2026 जखन महारानी कामसुंदरी देवी अपन अंतिम सांस लेलनि, तऽ ओहि दिन केवल एकटा जीवन समाप्त नहि भेल, बल्कि दरभंगा राज को ओ पूरा 900 साल पुरान परंपरा ओहि दिन अपन अंतिम अध्याय लिखलक। कहि सकैत छी जे मिथिलाक पहचानक एकटा बहुत पैघ स्तंभ ढहि गेल। हुनकर निधन अपने आप में एकटा ऐतिहासिक घटना तऽ छले है, मुदा ई एकटा सवाल सेहो ठाढ़ करैत अछि। आखिर के छली ये रहस्यमयी महारानी जे अपन जीवन के 6 दशक से बेसी समय दुनियाक नजर से दूर एकांतवास में बिता देलनि? देखो, हुनकर जीवनक यात्रा चार एकदम अलग पड़ाव से गुजरल। मंगरौनी के एकटा विद्वानक बेटी सा दरभंगाक महारानी बनबाक सफर, फिर राष्ट्र संकट में एकटा देशभक्तक रूप में हुनकर त्याग, आ फिर ओ 64 सालक लंबा एकांतवास। ई टाइमलाइन हुनकर जीवनक नाटकीय उतार चढ़ावक एकटा नक्शा जकाँ अछि। अच्छा, तऽ हुनकर कथाक शुरुआत हुई एकटा साधारण गाँव सँ, जतऽ सँ मिथिलाक सबसँ शक्तिशाली रियासतक महारानी बनबाक एकटा कहि सकै छी जे असंभव सन सफर तय कयलनि। हुनकर जीवन में जे बदलाव आयल से कल्पना सँ परे अछि। सोचू, एक दिस मंगरौनी गाम जतऽ ज्ञान आ विद्वताक माहौल और दोसर दिस दरभंगा राज का विशाल महल और ओकर असीम वैभव। केवल 8 सालक उम्र में हुनकर दुनिया एकटा शांत विद्वानक घर से निकल के भारत का सबसे धनी रियासत के चकाचौंध में पहुंच गया। आब हम सब हुनकर जीवनक ओहि अध्याय पर पहुँचैत छी जे हुनका इतिहास में हमेशा के लिए अमर कर देलक। ई छल 1962 कर युद्ध और हुनकर अविश्वसनीय देशभक्ति। देखू, 1962 में जखन चीन भारत पर आक्रमण कलक तऽ देश एकटा बहुत गंभीर संकट में फंसी गेल छल। प्रधानमंत्री नेहरू पूरा देश सा मदद के अपील कियालीन और ओही समय में जखन देश का आर्थिक स्थिति बहुत कमजोर छल, तखन दरभंगा राज की कलक और दरभंगा राज जे जवाब दिलक से सुन के केओ हैरान भए जायत। जवाब छल लगभग 600 किलो सोना। जी हाँ, पूरा 600 किलो। महारानी कामसुंदरी देवी एको क्षण संकोच नहीं कयलनि। अपन निजी स्त्री धन से लऽ के राजकोष तक सब किछु भारत सरकार के सौंप देलनि युद्ध के लेल। ई ओ समयक सबसे पैघ दान में से एक छल जे राष्ट्रभक्तिक एकटा मिसाल बन गेल। सोनाक संग संग ओ 50टा एम्बुलेंस सेहो सेनाक मेडिकल कोर के दान कयलनि। सोचो, ई केवल धनक दान नहि छल, ई घायल सैनिकक जीवन बचेबाक लेल मानवीय संवेदनाक दान छल। आब दानक ई सिलसिला एतबे पर नहीं रुकल। सेनाक परिवहन आ रसदक आपूर्तिक लेल 3-3 टा लड़ाकू विमान सेहो देल गेल। सोची कऽ देखू, एकटा रियासत देशक रक्षाक लेल कतेक आगे बढ़े कऽ अपन सब किछु समर्पित कऽ रहल छल। हाँ, तऽ ई कोनो छोट मोट योगदान नहि छल। 600 किलो सोना, 50 एम्बुलेंस, 3 लड़ाकू विमान आ ओ 90 एकड़ जमीन जे आइ दरभंगा एयरपोर्ट के रूप में हमरा सबके सोझा अछि, ई सब दरभंगा राज राष्ट्रभक्तिक अमिट प्रमाण अछि। मुदा देशभक्तिक के एहि शिखरक तुरंत बाद हुनकर जीवन में एकटा एहन तूफान आयल जे हुनकर 64 वर्षक एकांतवास में धकेल देलक। आब हम सब हुनकर जीवनक ओहि रहस्यमयी अध्याय के देखब। ई एकटा विचित्र संयोग जकाँ छल नहि? एक दिस देश युद्ध लड़ि रहल छल आ दोसर दिस हुनकर व्यक्तिगत जीवन में सबसँ बरीग त्रासदी भेल। महाराजा कामेश्वर सिंहक अचानक निधन भऽ गेल आ ओ मात्र 30-32 सालक उम्र में विधवा भऽ गेली। तो मात्र 30-32 सालक उम्र में एतेक पैघ रियासतक विधवा महारानीक सोझा की विकल्प छल? कि ओ फेर से राजकाज में अपन स्थान बना सकैत छलिया? लेकिन ओ एकटा एहन रास्ता चुनेलियै जेकर केओ कल्पना तक नहि कर सकैत छली। हुनकर जीवन एकदम से बदलि गेल। कतऽ महल आ हीरा जवाहिरातक दुनिया छल आ कतऽ कल्याणी निवास कर एकटा शांत कमरा। ओ पूरा 64 साल धरि केवल उज्जर साड़ी पहिरली आ अपन संपूर्ण जीवन पतिक स्मृति आ पूजा पाठ में समर्पित कर देलनी। ई सच में एकटा महारानीक तपस्विनी बनबाक असाधारण कथा अछि। मुदा अपन एकांत जीवन मे सेहो ओ चुपचाप नहि बैसलीह। ओ अपन असली आ स्थायी विरासतक निर्माण शुरू कयलनि आ ई विरासत धन दौलतक नहि, बल्कि ज्ञानक छल। 1979 में ओ महाराजा कामेश्वर सिंह कल्याणी फाउंडेशन के स्थापना कयलनि। एकर उद्देश्य कोनो राजपाट या धन संपत्तिक रक्षा करब नहि छल। एकर उद्देश्य छल मिथिलाक बौद्धिक आ सांस्कृतिक धरोहर के बचायब। फाउंडेशनक सबसँ पैघ धरोहर थिक ओकर पुस्तकालय, जतऽ 15,000सँ बेसी दुर्लभ पोथी आ पाण्डुलिपि सुरक्षित राखल गेल अछि। आब तऽ ई पुस्तकालय पूरा देश शोधकर्ता सबके लेल ज्ञानक एकटा तीर्थ स्थल बनल अछि। एतबे नहि, फाउंडेशन द्वारा हर साल देशक पैघ-पैघ विद्वान लोकनिक व्याख्यान सेहो आयोजित करल जाइत अछि। ई अपने आप में देखाबैत अछि जे महारानी ज्ञानक परंपरा के जीवित रखबा के लेल कतेक बेसी प्रतिबद्ध छलीह। तऽ आखिर एकटा महारानी अपन पाछा की छोड़ गेलिया? हुनकर एहि असाधारण जीवनक असली संदेश की अछि? हुनकर जीवनक सार एहि दूटा तस्वीर में नुकायल अछि। एक दिस दरभंगाक ओ महल जे समयक संग खंडहर भऽ रहल अछि आ दोसर दिस कल्याणी फाउंडेशनक पुस्तकालय जे आइ धरि ज्ञानक प्रकाश फैला रहल अछि। हुनकर चुनाव एकदम स्पष्ट छल। भौतिक वस्तु तऽ नष्ट भऽ जाइत अछि, मुदा ज्ञान अमर रहैत अछि। कहि सकैत छी जे हुनकर पूरा जीवन एहि एकटा सोच पर आधारित छल, भौतिक वस्तु नष्ट भऽ सकैत अछि, मुदा कीर्ति आ ज्ञान अमर रहैत अछि। ये ओ विरासत छल जे ओ छोड़ि कऽ जेबाक चाहत छलियै। महारानी कामसुंदरी देवीक जीवन हमरा सबके एकटा मौलिक सवाल पर सोचबाक लेल विवश करैत अछि। सवाल ई जे कोनो साम्राज्य या राष्ट्रक वास्तविक धन आखिर की होइत अछि, ओकर महल आ खजाना वा ओकर ज्ञान आ संस्कृति? शायद एकर जवाब हुनकर विरासत में नुकायल अछि।